बाप रे बाप, दालि में कते निमक धेने है आ तरकारी में जेना छुच्छे मिरचाई है। गए आँख में रतौनी देवे हो कि मतिया बिन पकने रहै हो, एहने खाना बनबै है। ना जे जोर के लानै छै ना, उ जे खाइ छै तऽ ओकरा स्वाद भेटै छै। जे निकम्मा रहै, जेकरा पेट में कछबी भेल रहै छै, उ जे खाइ छै ने तऽ बयाने करै छै। अखन तोरा तरकारी में नून नहीं बुझाइत होतो टुनकी वाला, आ दाल में हरदी नहीं बुझाइत होतो। चुपचाप खाइ दे। ना चुपचाप कहाँ खाइ दै छी? जल पर नमक नहीं छिड़क जे कथी हरदी दालि में नहीं लागे, जेना बुझा के दालि के ओनाहिते उसैन पुसैन के धऽ देली। बाप रे नहीं जब छोकबो नहीं केने दालि के। यह दाल भात आ तरकारी बुढ़बा खा के गेलै, ये बाबू खा के गेलखिन तऽ बुढ़बा बूढ़ पुरान है, ओ की जाने गेलै, बानर जाने गेलै आदि के ना स्वाद। बुढ़बा लबै छै ने अर्थ उपार्जन कऽ के तऽ उ बुढ़बा छी, ओकरा तऽ जीवे नहि छै जे स्वाद बुझतै। आ तो तसबाही करै छै, आबै छै, ठूसै छै, चलि जाइ छै, तऽ तोरा बहुते स्वाद भेटैत तू खीर के, पूरी के, चूड़ा के, दही के। हे लाज नहि होइया आँय जे बौआ के अबै छियै, खाइ छी भऽ ढाकी आ फेर चलि जाइ छियै? लाज कोन आँय? बात के लाज, कोन बात के गे? कोनो चोरी करै छियै, छेड़ पर करै छियै, डकैती डाल छियै? ओहिसँ बड़का ने जुलुम कऽ रहल छी, देह में घून लागल बुझाइया, अर्धंग धऽ लेले है। पेट देख मुंह सम्हार के बाद खाइत बेरा में अनसा नहीं बाजत कह। बाप रे बा, दुनिया के लोग के देखै छी कमाए लागी हाय हाय केने रहै छै, आ ई सरदुआ केम्हरो से अबै छै आ खा हुला दै छियै। एक तक कमाइए धमाइए, ऊपर से खाइए बैसल बैसल, आ तब कोई हरदी नहीं छौ दाल में, नून नहीं छौ तरकारी में। लाज नहीं होइया? हमरा एते बात कहने रहितियै तऽ मूड़ी पर पटक के चलि गेल रहितियै, बुझली? देलियै बौआ के खाइ लए? देबै किया नहि? जात हिंग जे खेलखिन है तऽ दाल में नून नहीं छलैया आ तरकारी में हरदी नहीं छलैया। ओहिना किया देल? अहू जे छै कनिया, कनि 10टा तरुआ तरुआ तैर देतियै हैं देखिए। बाबू हमर दिल के हाँ, बात हाँ। बोललक। हाँ, खूब की तरुआ झूठा तरुआ झूठा तैर रे देतियै। रे बाबू तऽ तोरा धो धो के मारै छौ, जूता भिंगा भिंगा के मारै छौ सरद हुआ तैयो तोरा बाबू कथी बुद्धि करतै? नहि। काल्हि से एकटा काज आँय? करू। हाँ एते सुंदर देह नीक दशा नहि- सरद बुआ हुआ नीक देखे में नहि चिकन लगै चुनमुन छौ। छै, कमैते से नहि एको होइ अति टेस्टी देखै छ दालि। काल्हिसँ पैखाना कऽ लेब आ ओहिमे के तरुआ तैर देबै आ तब देबै खाइ लए। वएह लिखले छी। हाँ, ओ स्वाद कनि हाँ, नीक वएह लगै। लिखले छी। हाँ। सठिया गेला बुढ़बा, वएह सठिया लिखले गेला। छी एकरा। सठिया गेला ना बा? एकरा आब हगिया के खुआबऽ पड़तै। कुछो से कुछो बाजैत रहै छ पागल। दिमाग के कहला खा खा तू ही रह घर में। बाप रे बाप रे बाप, बाप, अब कमाइए के केना कमानी नहि आ आनतै? धरानी आ 10 मन के फुटानी हैं। जखनी खाय ला बैठली कि उल्टा सीधा दुनू विचार के रहै ओहि है। पीपर गाछ लग होतौ छौड़ा सब खाइ लए इंतजार किया दै करै। छ? जो ना आगा में ताश खेली। थारी धऽ दऽ के 4 लात के मारऽ के 4 जगर लात हमरा के। चिन्हल के डेन हाथ तोड़ि देबै, डैना चढ़ा देबी। हमरा चिन्हला कि नहि बुढ़बा? तोरो बात हम बहुत बर्दाश्त कऽ रहल छियै आ उल्टा सीधा बजैत रहै छै हर हमेशा जे। रे हमर बात लागै छौ? हैं? लागै छै। छू दै छौ? हाँ। जहर लागै छौ? जहर किया नहि लागतै? आ तऽ जहर लागै छौ ने बाउ, कमा कऽ खो। किया कमा कमा? कऽ। हम नहीं कमाए, बैठ के खा। ना बैठ बैसल के बैसल खैली। खा। कथी ला? तू कथी पेट ला में छे? कछबी कर ना। तू कथी ला छे? तू पैदा कथी ला केला? तू कथी ला छे? बाप के जा, कहतै ए, तऽ बाप जनमेलियौ पैदा करै तोरा। छै बेटा के कैला? जनमेलियौ कि जनमेलियौ? हाँ तो जनमेला हा तऽ पतपाल करा, बैठ के पतपाल, खियाबा। ए, तऽ बच्चा- जहिया तू मरि जेबा तहिया हम कमी। हाँ, बच्चा छली तऽ पतपाल केलियौ। हाँ तऽ कहते अभी हैं? बूढ़ भऽ गेली, बूढ़ भऽ गेलै अभी की? आब जुआन साँढ़ जकाँ भऽ गेलै साँढ़ रे। नहि लाज भऽ गेलै। कनिकबो नहि होइ छौ? मौगी के लाज कहै छी? रहितियै तऽ अहिना हैं? रहितियै, सरल मौगी के कहै छी? मौगी के हम कथी हैं? कहबै? जखनी खाय ला दाल में बैठली नून नहीं तखनी छौ, तरकारी में हाँ। कनि हरदी नहीं छौ, भात कांचे छौ। बाप रे, कमा स्वाद काटबी जेना ना तऽ नूनो रोटी खेबी तऽ बड स्वाद लगतौ आ बैठ कऽ जे उ सपना तू दिन में नहीं देखा। हाँ। जब तू जेबे कमाए ले, तू हाँ, बैठ के खेबहा। तऽ तोहू- तू हमरा कमा के खेबहा, हम बैठ के खेबै। तोहू ओ सपना नहि देख जे स्वाद नहि भेटैया। हाँ तऽ हम तऽ स्वाद वाला खोज खोजबे करबै। ला पकड़ा गिलास, ला पकड़ा, हाँ। पकड़ा गिलास आ पकड़ा आ ला दुनू ससुर पुतोह खा, ठूसा। खबै ने तऽ की? ठूसा खा। ए रौ बा, सासु कमा कमा के के बड़ा आनै छै तऽ मुश्किल से पुतोह बुढ़ारी समझा मे के कमा जाइ करै छियै। छियै। जखनी घर में आबी, हाँ। जखनी घर से निकली तखनी तू हमरा टोक दिहा आ चाहे जे बात कह के कह दिहा, लेकिन खाइत बेरिया में अगर कलहा तो जुबान पकड़ के घींच लेतौ। बाबू सुनत ना? रे, खाइत घड़ी के एक हाँ। टुकड़ा तू चूड़ा फुला फुला के दुनू कहै छै ससुर पुतोह खाबै, आ एकरा जुइना पेट में लपटा दू तरह के खाना बनै है। लपटा। ए, ओकरा ला सीधे नहीं लगब। हाँ नहीं लगई है, दुनू खा लिया मरि जाओ, मिलके। मरि हम केला जाओ। मारब, हम केला कुकुरुम के लिहन कुकुरुम। रास्ता चलै छी, लोक सब कहैया हो मंगला जब बैठ कऽ खाइ छ, कोनो काज नहि, कनिकबो ओकरा लाज नहि होइ छै। रे हमरा शरम से माथा झुकि जाइ, आबो आ ने तोरा किछो नहि। हमरा तर बजो ना लोग, हैं? लोग के कमाई खाइ छी। लोक कोई के सार कथी के बेटा बजतै? बेटी कोई तोरे बजो ना हमरा। तोरे जकाँ पति के लोक छै, पति तोरे नहि छै। जकाँ हैं? बहस करतो हर हिनका हमेशा सन उल्टा सन सीधा धिया बाजैत पुता रहत। सब अइ जे कोठा पीट लेलक कमा कऽ। सार फुटानी कते करैया, फुटानी करे, तरकारी नीक नहि लगैया, दालि नीक नहि लगैया। सार पैसल वैसल खाइया, दालि नहि नीक लगैया। टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै। कहै छै बड़की चाची कहै छलखिन आबै लए। अरे भौजी। की यौ बौआ, की हाल चाल? हाल चाल के तो गोली मारू। तऽ की पहले ई भेल? बात बताओ जे पैसा गोली नहीं मारि देलहुँ। देबै तऽ लोग जीते केना? केहन बात बोलै हाल छी? चाल के गोली मारू। हाँ। कथी के हाल चाल? हाँ, तऽ कथी के तऽ अहाँ कहबै ने की काम कथी हाथ अहाँ में टोकली? पानी आ पहले। कथी के एक बाजू पानी ने, नहि यऽ हाँ। हमरा एक के पानी सुखा गेलैया की अहाँ एना बोलै छियै? हाथ की में पानी भेल? हा तऽ पाई की जे केली? लेलियन। हाँ। सुनू, पाई जे लेलियन से लेबही भरोसे कि देबू भरोसे? एगो चीज कहू, एना जे बोलै छियै, काल्हिखिन घरे गेले रहियै तऽ कहली जे पैसा देब 15 दिनमे, रास्ता पेड़ा टोकबै तऽ आँखिमे पानी नहि यऽ, लेलियै देलियै बिसरि गेलियै, एना बोलबै तऽ पाइ लऽ कऽ दऽ तऽ देब? से 15 पहिले दिनमे कहू ने, अहाँ धिया कहलियै पुता छी, धिया सुनू, पुता बनि कऽ रहल करू, 15 बुझलियै? दिन में अहाँ कहलियै 5 तारीख के देब, आइ कै तारीख भऽ गेलै? 15 दिन से अच्छा। टपला कि पहिले? देखियौ, बूढ़ पुरान के जे कान काटै छियै, माँ अहाँके कुछ बजिते नहि छै तऽ अहाँ जे बजै छियै तऽ अहाँके बजला से हैत कुछो? माँ ने आँय? किछु बजाय है से ने, माँ नहि मेहनत कुछो के बजै पाइ छै है। तऽ छोड़ब केना? अच्छा, मेहनत के पाइ यऽ तऽ मेहनत अहाँके के पाइ के पाइ बुढ़े नहि जाइया जे मेहनत के पाइ छै बुढ़े तऽ छोड़ नहि नहि छै तऽ छह जाइया? महीना से ऊपर भऽ गेल, अहाँ नहि पाइ लोक देबे लेने केना? छियै, अहाँ लेने रहियै तऽ अहाँ नहि नहि रखने रहियै जे अहाँ कहै छियै बुढ़े नहि जाइ छियै, एना केने जाइ छियै, ओना केने नहीं जाइ छियै, एना मूर किया बोलै छियै? सुनू ने। आँय? नहीं मूर तऽ कम से कम नहीं, सूदो मूर तऽ दियौ। ए, जेना केहन पैसा वाला तेनाहिते पैसा वाला। मूर सूद। एक बेर पाइ लऽ लेलियनि तऽ बाप रे बाप होइ छनि जे आकाश में झूल गेल छी। तब की नहि, तऽ 20,000 रुपया के नहि, मायने नहि बीस छै, हजार आँय? रुपैआ के मायने नहि छै। मायने। 20,000 रुपैआ लेने छै, एकर मतलब की? हमरा से जे लेने 50,000 रुपैआ आ दैनी कहाँ है बना बोली कहाँ के लिए? 20 दिन के करार पर ले लिया, 22 दिन में दो। बाइसे अहाँ कहलहुँ बाइसे लेबै, 6 महीना पर पाइ लगत। हाँ, बिसरि 6 गेलै। महीना पर तै पाइ नहि याद रहैया। ते दिन नहीं याद खाली रहे। अथी करे बात कटोबै करैया हरदम। अहाँके रोज रोज खोजबै तऽ पैसा नहि देब लग। की की करबै अहाँ? सहल या कहू ने दूर से पहिले। कहूँ जे पाइ आँय? हमरा देब कि पाइ नहि? अहाँ देबै ना बोलब तऽ नहि देब पाइ लऽ कऽ। नहीं देब। बुझलियै ना? एना नहीं बोलब देब तऽ नहि तऽ देब सेहो पाइ लऽ कऽ। कहू आ देब सेहो देब सेहो कहू। हाँ। माँ अपने माँ गेल रहथि घर पर तऽ कहली कि नहि जे 15 दिन मे पाइ लऽ कऽ देब। एखन अहाँके टोकनाइ जरूरी छलै एहिठी जे अहाँ टोकनाइ एना बोलै जरूरी छियै? छलै। से कहू ने पहिले। हाँ? ना खूब जतरा बना कऽ चलै छी। जतरा बना कऽ जतरा चलै छी। भांगट। जतरे अहाँ भंगठाबै छियै कि ने? लोक कतौ जाइ है तऽ कतौ टोकि दै छै। किया टोकै छियै बिना मतलब के? ना पर झम्मर झम्मर आबा कर्जा झम्मर झम्मर रहत ने घूम अहाँ रहल छै छै। चलैया झम्मर झम्मर। कहियो ने माय बहिन के झम्मर झम्मर हमरा करैया। केना दे जात? हमरा पाइ झम्मरे दो। करैया, पाइ दऽ हमरा दिअ, नहि फांसी देब मारने जाइ छी। नहि देब। नहीं। खराती खराती हमरा रहै छी तऽ नहि कऽ रहल छी। केना नहीं देब? दूरा पर के महीष कोन आ कर जे दूरा पर के महेश के दिन छी। हाँ। एते दिन ठोक किताब दे महेश। हाँ, सामने ना, मुखिया सरपंच थाना सहित सरपंच। लोग। ककरो ने पावर हाँ। चलत, सबके पावर सीज कऽ दे। अहाँ बुझलियै? देखियौ एते के ने, लेलियै से देबे हमरा नहि केलियै। 15 दिन पाइ में लऽ कऽ दऽ दै छियै। हमरा केना 15 दिन हेतै? में अहाँ पाइ नहि दियौ तब तक हम महीष खोल कऽ नहि नहि देब। जायब। आब तऽ एकोटा पाइ नहि देब लऽ कऽ। चलि गेल एकोटा पानि मे पाइ। पैसा बटुआ सिया लेब, बुझलियै ने? बटुआ सिया लेब। हाँ, एते टाका बटुआ सिया लेब, हम भरि लेब 20,000 जखनी रुपैआ। पड़त ने तखनी हाँ, अहाँके जखनी देब। पड़त ने, कथी बाप पड़तै? रे कुछ न बाप। पड़तै, बुझलियै? अठाना के कान वाला हाँ, पहिरने। तऽ कान वाला अहाँ अठाना कैला के मंगल अहाँ छी। कैला ओ पहिरने छी हलमानी? हम अहाँ नहि ने जाइ छी। पहिरती से कहू ने पहिले। हम अहाँ अपन किया कमाइ पहिरने के- छी? अहाँ तऽ हमहूँ अपन हम कमाइ अपन के, अहाँ कमाइ के। कमाइ के। हम जाइ छी, अहाँ हमरा कमाइ 15 के। दिन में पाइ पहुँचा देब। लऽ लेब ताबे। अच्छा, देखियौ एतेक केना देलियै से देबे नहि केली। परेशान भऽ गेल छी। काका हौ, तू की परेशान रह छ? परेशान तऽ हम भऽ गेल छी, बुझल ह? की भेल रे? तोरे नाहित जे हमरा बाप रहिते ने तब मजे मजा छलै। एक तऽ हमर बाप मरि गेलै पैदा कऽ के। आ टेंशन, कमाइ पड़े है तब खाइ छी। आ देखा, तोहर बेटा कते नीक है। तू कमा कमा के खियाबै छ, ओ बैठ के खाइ है। ओकरा एहन मजा ककरा है? बुझल? हमहूँ चाहै छी ओनाहिते जे हमरो होइत, बड़ मन खुश रहैत, बुझलक? कहले रे, जूता खोलि ले। हाँ, आइसँ बढ़िआँ छौ जे चारि जूता सार मार न। ऐ काका, हम तोरा जूता किया मारबह ह? मतलब ई बात सच कहै छै तऽ खराब कैला लगे? सच खाय है कि कहै न? छियौ। मंगला बैठ के आराम से। आ हमरो कहे कैला कमाइ छै, तोहूँ बैठ के खो न। आ लेकिन हम बैठ के खेबै तऽ हमरा घरमे के है? तोरा जगह तऽ हमरा बाप नहि है कि कमा कमा के खेतै। तेँ काम करे पड़े है। आ देखा, ओ कहे कि हमर बापके जे कहै छियै से खरीद के दे है, खाय लए दे है, आ ठाठ से खाइ छी। बताबऽ। हे, तऽ बैठ कऽ खो ने। आँय, बापके अरजलहा जमीन नहि छौ? बेच बेच खो, बेच बेच खो ने। और बाप धनिक रहिते ने तऽ बेचे के खेतियै। हमरा जमीन कतऽ से आयल? कमाइ छी आ खाइ छी। नहि नहि, हमरा ई एकटा कह, यदि हमर बेटा ओहन निकलि गेलै, हँ, तऽ पूरा गामके लोक जे जतऽ देखैए, हँ, ई पीन करनाइ जरूरी छौ? मतलब ई पीन के लिए कि तारीफ के लिए? तारीफ। अच्छा बात न? तारीफ केला, तोहर तारीफ केला। हँ। तारीफ नहीं के लिए? हाँ, तऽ ज्यादा खराब लगे तऽ पठाबा ना बाहर कमाइ लए। आँय, रे, बैठा के चढ़ा बढ़ा के रखने छौ तऽ ने बैठ के खाय हँ आ खीबे छक। तोरा नीक लगे तब ने। हँ, चढ़ा बढ़ा कऽ रखने छियै रे, तो सब बिगाड़ि देलही। तो सब नहि हैं? कहि सकै फेर छी। हैं, हमरा तों सब ओकरा नहि ज्यादा कहि सकै भेंटो छी। नहीं रहे है, बुझला कि नहीं? नहीं, हम किया ए। बिगाड़तियै रहे तऽ हमरा जकाँ कमैते रहे। हम जेना कमाइ छियै, गाल बुझला के कि नहीं? भेंट नहि होइए। भेंट। नहि होइए। बियाह नहि भेल छलौ ताहिसँ पहिने तऽ गाँड़ि सटेने रहै छला दुनू टा एके संगे। ओहि समय तऽ आवारागर्दी करै छलियै तऽ घूमै आवारागर्दी छलियै। करै छलियै। आ तोरा बेटा के तऽ बियाहो भऽ गेल हँ, तैयो किया ओना करे हँ? बियाहो भऽ गेल छै, बर्बाद कऽ कऽ हमरा बाल बच्चा के राखि देने छथि। आब हम कहलियै कहबै तऽ खुश हबा, उल्टे खुश पिनकिए गेल। हेबै। जा रे तकदीरे हमर खराब अछि, तहिना ने गौआ सब कहतै। जहिया खाना नहि बनल रहै छै, बुढ़बो अबै छै तऽ रहै छै टाँय टाँय केने। आइ बना देलियै यऽ तऽ नहि अलै। की करू, असगर पेरायल रहै छी। हे, खाना बनि गेलै, ला खाना। देखियौ, खाना लेबै? खाना खायब नहि, तखनी खाइ देला दुनू मिलके, ससुर पुतोह मिलके। रुकू ने, घी आँय? घी से दाल छौंक दै छी। हाँ तऽ ला जल्दी छौंक के। हाँ हाँ। आ नमक उमक कम देली है ने? बाप रे बा, नमक की नमक अलिया या नूने कऽ दै छी अहाँ ला, बुझली? हाँ। आई रोटिया एकादशी ने, भात भाते वाला एकादशी आई कऽ लियौ अहाँ। तऽ ला ना जे है से ला ना उठा के। जमीला अहाँके पेट में चूहा सुनू दौड़े है। कह जरल पर नीमक नहीं बदल खसुआ तू टुनकी वाला राख, से कह दै छियौ, कह देलियौ ने निकम्मा पेट में कछबी वाला कि तोर सीधा नहीं लगबौ हम। हाँ, तोहर तोर हिस्सा सीधा नहीं लगल छियौ, भानस निकल छियौ, जतऽ जाइ छै जतऽ रहै छै तसबाही करै छै, बौआइ छै छोरा सब संगे, ओतै जो। किया ओतऽ जेबै? ओ। हमर घर दुआर ना है, हमर अथी ना है। घर दुआर छै तऽ घर दुआर में कमा के आनबै ना। हाँ, कम नहीं कमेबै। हाँ? तू ला खाना ला। खाना खाना ला। खेतै। आ जादे दे तो चर्बी चढ़ गेल, चर्बी के तोड़ देबो, मार, चर्बी के मार, तोड़ देबो मार, हम, मार, तोड़ देबो हम चर्बी के। मार, जहर मार खा लेबो, हाँ, लेकिन मार तोरा दो। भलसा कऽ के नहीं देबो। भनसा मार कऽ के नहीं तू, देते, मार मार। किया नहीं? मार तोरा जे मारे तोरा खा के के देते टाई हो। आवा दे बुढ़बा के तऽ नहीं तो कहै सुख छियौ। चैन के जिंदगी जिया चाहे चुपचाप खाना निकाल के ए, रख ले। खा ले, ककरो कहिए पेट में रोक कऽ दै छियौ, पेट में रोक कऽ दै छियौ सारा दुआरे। कमाए ला नहीं जाए, कमाए ला किया जेबो कमाए लगे? नहीं ना तो कहिए एते सुंदर ललिया के सह भेटल छै, लेकिन की बीतैया हमरा पर हम न बुझै छी। एते सुंदर नहीं रहिते तऽ सारा दुआ रे सियाने- कारिये खोर लाठी रहिते। सियाने केना नीक कमा भेटल तऽ आनिते ससुर नीक आँय? भेटल हौ ने? तऽ ससुर तऽ मानदार करे हौ ने, बस ससुर भऽ हमरा गेल। कमा कमा के जीवन भर खुआते आ तू की पेट में कछबी लेने जब तक घूमबे? जिंदा है सब कुछ भरपाई करतू, मर जेते बुढ़वा तैया हम सोचबे, देखल जेतै दिन में। ओ नहीं कहै छै बाबा के बले तू फौजारी लड़ै छै, बड़ा तू तेज बनै छै, आँय? ला चुपचाप खाना। घर में कुकहरो तोरा चलते भेल छी, बुढ़बो टेंशन में रहै छी तोरा चलते। हाँ तऽ दुनू जहर मर खा के मर जो, हम अकेले जिंदगी जी किया लेबै। मर जा तू छै निकम्मा? हाँ, मर जो हम ना। क्या निकल? हाँ, देह में घूर लागै छै कमा तू मर जो ना। हाँ, हम किया कमाए मर लए जाऊ? जाइ छी, कहै नहि, बुढ़बा घर- लबै छै 75 गो रुपया, 100 गो रुपया कमा के घर चलबै छै रे सरदुआ, लाज नहीं होइ छौ? हमरा कथी बुढ़बा के लाज? घर छै, ओ चलबै हमरा तऽ कथी तू के लाज? बौआइ छै। हमरा कुछो करे लाज जाय, हम मट्टी हाँ? लगाबे ला देह में, देह में मट्टी लगाबे ला जाओ, जाइ छी लेबर मजदूरी तखन के तब काज तऽ मारि करै। भागल, नहीं खबौ नहीं खबौ, बाप रे बाप, दाल में नून नहीं छौ, ई नहीं छौ, ऊ नहीं छौ। ला जल्दी खाना ला। किछो नहीं भेल छौ। हाँ तऽ खो। भानस करबे नहि केलियै। खो, तोर खरगिटिया लिखल हो। ए। अभी तऽ टेलर देखल पूरा फिल्म बाकी हो। हाँ। आबे दे तकर बाद तऽ तोरा देखबै फिल्मो छी। देखबै ये हाँ। बढ़िया से। हाँ तऽ देखा दै छियौ देखबे तोरा मदारी करबै। के खेल तोरा। तोरा अहिना पेट में जुइना जे मानबौ तब मोहक पता तू कमेबे। ना ना ना, हमरा पर तर ए बगला छै। हाँ, की? ए की कहियो टेंशन है, ई बुढ़वा घंटी बुढ़वा ने हो। हाँ। से हमरा टेंशन डाल देलको हन। कोन टेंशन हो? अरे एक तो पता हो कि हमर बाबू मरि गेलै। हाँ, तोर बाबू तऽ कहिया न मर। हाँ तऽ अपने कमाइ छियै अपने खाइ छियै। इएह बात हम घंटी बुढ़वा के कहलियै, काका तोरा नहि तऽ हमरो जे बाप रहिते तऽ तोरा बेटा जकाँ मंगला जकाँ बैठ के आराम से ठाठ से खैतियै। तऽ हो हाँ। भैया इएह पर लागि गेलै कि हमर बेटा मतलब हमरा पीन मारै छै, हमरा चिढ़ाबै छै। आ बता हम सही कहली कि नहि? ओकर नहीं, बेटा बात तऽ तू सहिए कहलहु जे बुढ़ारीमे बेटा घंटी कक्का कमाइ छथिन आ बेटा पुतोहके पोसै छथिन, आ जुआन छोड़िके छौड़ा चकैठबा बैठ कऽ घरमे भात दालि भुजिया। वएह बात न कहलियै, आ से लाज होतै तऽ ओकर बेटा कमैतै। कमैतै कहाँ कमाइ है? हो। कहलियै एनाहिते तो कहबै तऽ बेटा पर गुस्सा झाड़तै, तऽ बेटा कहतै बाहर जाय ला कि कमो। नहीं, बात तऽ तू सहिए कहलहु, तोरा पर पिनकलखुन तऽ गलती कलखिन घंटी तब? का। हाँ। अगर मिलो उलो तऽ कहिए कि जे कलुआ कहलका तोरा गलत कहलका छल, आ ओकरा अभी जे बड़ नीक लगे है ना ओकरा बाद में पता चलते। हाँ, जब ओकर बेटा जब फरमाइश करते ना ई द ऊ द। हाँ। अपने तंग भऽ जेतै। मान तब के चल हो कते दिन घंटी का खियैथिन, आइ हथिन 5 साल के बाद मरि हैं, जेथिन हैं। तऽ ओकर पुतोह के के खियैतै गाँव समाज? से ओकर बेटा के नहीं सोचे के चाही कि आब बाप हमर बूढ़ भेल, हम अपने कमायब खटायब बाप के खियायब, उल्टे ओकर बाप खियाबे है, बता। बुझ उल्टे जमाना हो गेलै, बेचारा बुढ़ारियो ने सएह ने बुझी। कतऽ गेलै ई? खेबो नहि केलकै। यौ यौ। हाँ। अहीं के खोजै छली। की? बुझलियै? कोनो काम हमरा से? काम अहाँ से की रहतै से पहिले कहू। अहाँके की कहै छै बियाह दान भऽ गेल आ बाबू बैस कऽ खियाबैया तऽ अहाँ बाबूके नीक लागै छै से पहिले कहू। आ अहीँके देखाओ से हमर बौआ कहै छै जे हम किया जेबो बाहर, हमहूँ नहि जेबो कमाइ लए। से मंगला भैयाके बैठ कऽ खियाबै छै बाबू तऽ की कहै छै हमरो तू खियो, से पहिले कहू। ई फोन पर फोन करै छथिन जे ओकरा भेज दियौ, कहू जे गाँव घरमे यहाँ ई नीक काम करै छै, बीमारी जे सौंसे फैलबै छी से कथी लए फैलाबै छी से अबे कहू बीमारी पहिले। कथी फैलेबै? आँय? बीमारी आँय? फैलबै के नहि भेलै, अहीँके लोक देख कऽ संस्कार अपन बाप सबके के मरै कमाइ छै खाइ ने। छियै, बाप हमरा से बैठ के कहू खिबै, पहिले। हम बैठ के खाइ आँय? छियै। तऽ बाप एहिमे के बीमारी कमाइ फैलबै के कोन काम बाप भेलै? के कमाइ खाइ छियै तऽ अहाँ कमाइ खाइ छियै तऽ अहाँ लागल सब कहै छै ने गाँव घर के लोक जे हमहूँ बापे के कमाइ हाँ खेबै, तऽ से जेकरा हमहूँ ने जेबै कुब्बा है, कमाइ लए। जेकरा घर में आँय? ताकत है, ओ बैठ से के पहिले खियाबो, कहू। आ आँय? जेकरा नहीं है अपन भेजो परदेश, देखियौ, दिल्ली अशब्द मुंबई भाषा नहि कमाइ बाजल करू, अशब्द लोक छी तऽ अशब्द भाषा बाजै अशब्द छी। भाषा कथी पावर बाजै छी? पावर बाप के तेहन अछि, यदि टीवी दर के जायत तऽ सारा तऽ बाप जहिया के जेतै पावर तहिया निकलि देखल जायत जेतै। बाप के। आ मतलब अहाँ भीखो नहि भेटत तै दिन, सेहो बुझि लियौ। ए टे करै बात छी। करै छी। बुझलियै? चुपचाप देखियौ। काम धंधा करल करू, बुझलियै? अहाँ हमरा जादे आँय? उपदेश नहि दू। उपदेश हमरा नहि की दू, करे के उपदेश नहि करे के हम खुद जब बच्चा नहि अच्छा, छियै, दूध पीबा नहि दूध छियै। पीबा नहि रहै, अहाँ तऽ अपना काम बाल नहि बच्चा के करतौ बारे में ने। सोचू, से अपना कहू बारे में पहिले। सोचू, हमरा नहि हम संदेश अपने दू। बारे में सोचै छी, अपना बाल बच्चा के बारे में, लेकिन अहाँ जे गाम घर में करबै तऽ सब अहीं के देखाउस करतै। हम करबै, बुझलियै? नीक हम करबै, हमरा नीक कोन चीज के टेंशन है? देखाउस नहि हम लगै बाप के छै, कमाइ खराब खाइ चीज के छियै। देखाउस लोक के बड़ लागै छै, बुझलियै? बाप के कमाइ खाइ तऽ छियै, बाप बैठ के के कमाइ खेबै। खाइ छै, कते दिन अहाँ बाप के कमाइ खेबै? जब तक बाप आँय? रहतै जिंदा तब तक। अच्छा, आ हमरा तकर काम बाद के करे में देत लोक? काम करे में आँय? हमरा नहीं नीक लगै, नहि नीक दोसर के लगैया? अथी करे में, नौकरी के चाकरी करे में हमरा नहीं नीक लगै, हमरा तऽ बैठ के अपने खाइ में नीक बिजनेस लगै। खोलि लिअ, अपने बिजनेस करू, नहि अहाँके दोसर के बड़का हमरा बड़का सेठ कमे छी, के अहाँ मने नहि नहि जेबै दोसर करैए। के नौकरी चाकरी करै लए। से कहू ने, एते पढ़ि लिख कऽ कथी करै छियै जे नौकरियो नहि भेल, से कहू ने पहिले। नहि, आ तब कहै छियै जे हम दोसर के काम नहि जेबै करै लए, तऽ कथी करबै अहाँ? चप्पल जूता सिबै? कुछो नहीं करबै, आँय? चुपचाप बैठ के खेबै, छोरा सब साथ, दोस्त बहिन साथे ताश खेलबै, सिगरेट पीबै, बीड़ी पीबै, बस। अच्छा, तऽ ओहिसँ अहाँके दिन गुजर बीत जायत? आ एक जान भेलियै हन, काल्हि दू जान हेबै, तेसर अरे जान तऽ हेबै। होतै तऽ आँय? हम ना सोचबै, अहाँ के हमरा बारे में सोचै छी? हम आइ तो हम अहाँ अपना नहि सोचै भविष्य के छी। बारे में सोचू, हम ई हमर भविष्य के सोचै बारे में छी नहीं जे सोचू। हमर बेटा कहैया जे ऊ नहि जाइ छै तऽ हमहूँ नहि जायब, हम ताहि दुआरे कहि रहल छी, नहि तऽ अहाँ कुछ करबै हमरा एहिसँ की मतलब हाँ यऽ? तऽ बेटा के कहियौ नहि से कमाए कहू तऽ तू पहिले। कमो गम आँय? आ चाहे बैठ के अहाँ खियैयौ। तऽ से हमरा केना जे हेतै? बैठ कऽ हमसभ नहि खियेबै अहाँके, गाम घरमे ई नहि चलल करब। हम से करबै, कहै जे छी मन हेतै से करब। जे मन फुरतै से करब। नाम छी कर बगला कियो कक्का कतऽ जाइ छ? काज करऽ जाइ छी। काज करे? हाँ। तोरा तऽ इहे लिखले छ, जुआन सनक बेटा बैठल छ घरमे आ बुढ़ारीमे जाइ छ ईंटा गिट्टी उठाबे। हैं महाराज कहाँ के आहो बेटाके खेतमे तू कमाबहो? हैं है तो कह की चाहै छै? कह की चाहै छै? कहत छौ एहे जे तोरा जे करिकबा कहलक जे ओकर बाप मरि गेलै तऽ ओकरो खिएतै रऽ, तोरा जे कहलक तऽ तू ओकरा कैला बोलऽ नीके का बात ने कहलको? आँय कनिकबा तोरा कहै छलौ? हँ हँ, कनिकबा तू ओकरा बिगड़ छलौ रऽ। हँ तऽ बिगड़ल बिगड़बै नहि? आँय, हमर बेटा यदि खराब भऽ गेलै आँय तऽ लोक हमरा ताना मारत रौ, ताना मारत। ताना नहि मारत, नीक बात ने सब कहै छौ। यदि अखनी से मेहनत नहि करतो आ यदि तू टींगा बिदोर कऽ चलि जेबहो तऽ ओकरा के परवस्ती उठेतै? देहमे ओकरा घुन दऽ लेतै, देह ओकर लोथ भऽ जेतै, ओ एगो सिक्की उठाबै लायक नहि रहतै। है तऽ से के के बुझतै जखन ओ बुझिए नहि रहल छै? बुझेबे करबै ने। बूझ बूझ नहि रहल छै तऽ शासन करहो, घर से निकाल ओकरा, शासन कर। है एकेटा बेटा अछि आ घरसँ निकालि दियै? तोरा जिंदगी में बेटा के मूड़ी पर धऽ ला, पूरा गाँव में छुछुआइत रह, कमाइत रह, है। खिबैत रह। एना किया बजै छै? एना किया बजै छै? हँ है एना किया नीक बात कहै छौ। मान कऽ चलू अखनी बेटा कुमार तऽ नहि छौ जे तू मरियो जेबहो तऽ बौआ ढनका कऽ खाली पुतोह ने भेलो हो, पोता पोती भेलो, के परवस्ती उठेतौ गाँव समाज? हम नीक बात कहै छौ, बौआ। खराब नहि कहै छौ। हमरा तऽ तोहर गप जे सुनै छियौ ने तऽ होइया कि तोरा सन बेटा जे हमरा घरमे भेल रहत ने, कह तऽ 17-18 साल उमर हेतौ, तब? कते नीक जकाँ तू हमरा समझबै, हमरा बतबै छै। तऽ नीके दिन बात दुनिया ने कहै छियौ। यदि एखन से मेहनत नहि करतै तऽ ओकर देह लोथ भऽ जेतै, कोइ कामके नहि देह रहतै। अरे सुन ने, हँ मंगला जे भेटतौ ने हँ सारके छुआ छुआ कऽ कहिया मंगला तऽ खाली हमरा भेट ने जा ओकरा तऽ सब कोरी पानामे तखने झाड़ देबै। हँ, एहिना एहिना छुआ, ताकि ओकरा जे छै ने गत्तरमे लाज हेतै आ कमाइ लए जेतै। की करब, सब कहैया तू कथी लए कमाइ छह, आब घरमे बैठा। छौड़ाके कह तऽ नीके काज ने घरमे कहै जे छह। करैत रहै छौ बौआ हमरा संगे आ घरवाली संगे नहि पूछ खाइ लए, भरि दिन खाइ खाइ खाइ। हँ, सब कतऽसँ नीके देबै? बात कहै छौ, खराब नहि कहै छौ। बुढ़ारीमे जे काम कहै छौ अपना नहि होइ छौ भेटतौ ना हाँ। अहिना सार के छुआ छुआ हाँ तऽ भेटाउ कोनो तऽ हम खाली कहबे करब ठीक जा आ शासन कर हमरा से तऽ रहलैया झगड़ा कर से करिते छलैया आब बुढ़वा से कहै छै जे बापो से के नहि छोड़ै छै हाँ नहीं नहीं कहिए तऽ बुढ़वा के तऽ ठोठ में हाथ धऽ के पटक देतै कहले यहाँ निकम्मा से बियाह कऽ देले मांगे तू हमरा माटि खन के गाड़ देने रहिते सबसे नीक रहिती हाँ हाँ खिस्सा पियानी सबटा कहि दही कहि दही जे दिन रात हमरा बतिया पिटाइ तब लगै। ना के है कि हम केकरा से बतियाब माय के फोन हम लिअ। केकरा से बतियाब हम नहीं बतिया झट तोर में आओ ये तू जा। लियाओ ना। हम नहीं बतियाइ छै बुढ़िया से नहीं लै छौ जेहन खाइ छै तेहन भोग जले हुए अपन रक्ष रख बुढ़िया आन सन हमेशा बजैत रहे बेटी के समझेबे नहीं करते के हमरा तऽ खाली दै छी नहीं लै छौ लियाओ हम ना नहीं बतिया हटा दे फोड़ देबो मोबाइल के हटेला कि नहीं हटेला कहै छै मोबाइल फोड़ देबै नहीं बतिया तब हम जाइ छी बतियाइ लए जेना बुझाय बड़ दीद आ गर तऽ हमर मन में साउस। मन में एकरा की छै नहीं छै मानदान तोहे बड बुझबै। करे जखनी तखनी ठीक रुपया है, हमरा रख। भेज दे मेहमान के पॉकेट खर्च नहीं ते बात करी हम बुढ़िया से हिनकर मियाँ से ना देह में गुण रुपया लागल हमरा तोरा भेज भेज दे। दै छौ पैकेट हाँ। खर्चा हाँ लोग के देखै छी दामाद के जाइ छै सास तऽ के 1100 रुपैया तोरा हाथ में धरा 1100 दै छौ रुपया शहर दुआरे ओ गोर लगाइ। 1100 रुपया हाँ? पहिले नया नया में दै छल तो एको रुपया नहीं दै हो तऽ नहि कमाइ खटाइ छै नहि रखै छै ओकरा बेटी के खुश नहि रखै छै तऽ कथी देतौ तोरा ओहो। की देतौ जखनी आबे तखनी खाली तोरा कमाइए के टेंशन रही हो जे कमाइ ला ना। जो कोनो मौगी एतबे देख। सोचै छै कि हमर घरवाला हम कमाए तोरा- खोटाए हमरा ई नीक जकाँ रखे ससुर पर कते दिन हम रहबै आधा दिन हम से तोरा कम ना। कहि देले ना हम कमाइ ला नहीं जेबो तऽ नहीं जेबो जादे तू दिमाग में हमर टेंशन नहीं दे ये कहि देलियो हम तऽ हमहूँ नहि रहऽ वाला छी हाँ तो चल जो ओइसे हमरा कोई टेंशन नहीं ए कोढ़िया आदमी के कथी ला टेंशन दै छियै हैं? माय के फोन आयल छलैया कहै छलैया कि लकवा बात मारि करा दे। देने छै पैर में आ हाथ में टुनकी भऽ गेल छै तऽ जकरा लकवा आ टुनकी भेल रहतै से की करतै तकरा तो कमाइ लए कहै छहक हैं एहन आदमी के कहबे करबह बाबू तऽ हिन कते दिन बूढ़ भऽ गेलखिन कते दिन एहि घर के बोझ उठेथिन से कहतू ने हाँ तब एकटा तू काज ई कर। चीज हिनकर बेटा नहीं बुझतै हम नहीं बुझबै तऽ सुना कोनो हमर ना, पड़ोसी रहतै बुझा सुना। एहि घरमे रहने तोरा आब गुजारा नहि छ बुझ गेलह ने तू नैहर चलि जा हाँ तो जाय दा ना हमरा कोन जहिया टेंशन ई- है जहिया ई चल जेते दोसर बियाह कऽ ले दोसर छोड़ के उधार के लऽ के भागि जेबै हाँ खियबी से केना कतऽ सुनू खियबी ना कतऽ माय के का नाम छै कि जे पाहुन के कही जे कमैथिन आ बाबूजी कमेबे करै छै तऽ बाबूजी के पाइ से घर चलैतियै या अहाँ वाला पाइ रखतियै तऽ महाजनो सबके दितियै या किछु कामो होइतियै कहलकै नीके कहै छै कान ने पर खर अरे कत्ता हम जइए कमाए ला केकरा में जे हम खटे ला कतऽ खोजबै काज तऽ भेटबे करतै एते लोकके भेटै छै अहाँके नहि भेटत हँ कोन बहिन अहाँके ये बियाह करैके कनिया। यऽ हँ एकटा घर बनाबैके छै तऽ अखन हम अहू घरमे गुजर कऽ लेबै लेकिन आदमी व्यवस्था करतै ने अर्थोपार्जन करतै ये कि नहि करतै? कनिया राम वृक्ष पंडित नहि छै हँ हुनकर छोटका बेटा जे छै अरे कथी नाम छै छौड़ाके बौगला बगुला हँ बगला हँ। बाप रे बा हमरा जे देखलक आ जे गप कहै छल छाती जुड़ा गेल एकरे लेल कहै छलैया आँय एक रत्तीके छौड़ा हमरा एते समझा कऽ बात कहलक आ से अबैया साल आँय? भर दिल्ली से खट के आ कि तो बुझै छी ने कि तो केना कमाइ अखन जाइ छै। कमा कऽ खियबै छहक आँय तो जे मरि जेबहक आ ओ जे आओर कोरि भऽ जेतै तखन की करतै ठीक है तऽ कहै छी हैं? जब तक छथिन तब तक हमहूँ एहि घर में छियै काज के कमी आ अठू से ओ छोड़ा कहै छलै जे हमरा कहतै तऽ हम काज लगा देबै कहू सुनू तऽ ने, 17 अहाँ 18 कमायब साल ने के तऽ घरमे छोड़ा नहि देबै कम से कम जमो तऽ करब जे आगिम दिन लेल काज आयत बाबू अपन घर चलेथिन कोनो दिक्कत नहि छै अहाँ से पाइ कोइ नहि मांगत जमा कऽ के राखब काज अहींके करैत कहियो करैत काज आयत। कए दिन चोनि आबि गेल खसि पड़लहुँ लेबर सब जे है आँखि पर पानि तानि दऽ कऽ ठेहुना हमरा उना की पैर कहलक। उर सब फूट फाट गेल छै देखी देखिए या फूटि गेलै देखी ककरा कहबै आ ककरा कहबै लोक कहैया तऽ हमरा अपना अपना शरम होइत रहैया अहाँके जकरा जाइत घरमे बाबू बेटा के आँखि से रहतै लोर सेरा गिरै छै, नीक करतै लगैया कहिनो अहाँके अच्छा ठीक है नहि जे तोहर कमाबै सबके तऽ इहे सब दिन विचार एतबे है ने जे हम होतै कमाइ घरमे। कमाइ लए जइए विचार के बात नहि छै सब देखियौ मनुख जीवन जिए लेल तऽ कम आदमी के कमाही पड़ै छै ने आँय कोनो एहन छै जे बैसल खाइ छै हे कहियो ने। बौआ बियाह एक सए चाहबी ने तऽ एक सए भऽ जेतौ लेकिन जिंदगी भर साथ दिअ वाला जे छै ने आ कमा के तऽ ककरो खुआबही पड़तै ने नहि कमेबी अहिना एतौ जेतौ एतौ जेतौ अंतमे जे मरियो जेबही ने तू तऽ कोइ तोरा जे लाशो उठबै ला नहि एतौ अच्छा ठीक है हम जेबे कमाए ला काम करे ला जेबही काज करे ला हाँ, काल्हि से जेबे काज करे छोरा बगला से बात कर बात करिए ओकरासँ हाँ आँय ओकरे जाथुन साथे बाबू जेबै। बात करत हम खाना दै छी हिनका आ नहि बौगला यदि ओकर काज नहि नीक लगतौ ने तऽ हम जे भट्ठा पर काज करै छियै ने ताहिठाम पढ़ल लिखल आदमीके जरूरी छै कतौ देखियौ। मालिक कहै छलैया कि एकटा पढ़ल लिखल आदमीके जे छै से छोड़ा तोड़ा छ कोनो पढ़ल लिखल। हँ ठीक। तऽ हमरा तऽ मन भेल जे कहिए हमर बेटे पढ़ल लिखल, लेकिन की कहबै आँय? ठीक छै, जात ना बतियाथुन। ठीक है, बात कऽ के रख। चलू चलू खाना लाउ।